खेती खेती कहै है का खेती खेती हम्म? रे खेतियो बाड़ी जे है अपने बलबूते लोक नहि करतै तऽ खेती बाड़ी नहि होइवला है ऐं? एक समय छलै हमरा ऐं जे केहन केहन खेतीके बिच्ची उखाड़ि कऽ आ अपनेसँ खेती रोपि दै छलियै कऽ लेकिन जहियासँ हमर अवस्था घटल तहियासँ जने बनके जाकऽ ओटियाबे पड़ै है ऐं? आ जनो बन बुझियौ कि जे है तते ने भाव खाइ है तते ने भाव खाइ है कि बुझियौ कि 7 बेरके ओकरा तेल लगाबे पड़ै है 7 बेरके। ओनाहिते खेती हमर जे है 16 कट्ठा टक टक तकै है। आब कहै छी जन होत तब कहै छी जन होत, लेकिन जन भइए नहि रहलै हन। वएह जनके जाइ छियै के सब खियाबै लए। लोक सब कहलकै हन कि जे झूना लाल और चुनू लाल, झूना लाल और चूना लाल दुनू भाई बढ़िया रोपण करै है खेती के। हाँ, ओ जे है लप से ही जे बिच्ची उखाड़ि कऽ आ टप दही खेती में रोपि दै। ताहि दुआरे जाइ छै झूना लाल चूना लाल के पास। वएह दुनू भाय के कहबै जे बौआ बिच्ची उखाड़ि कऽ आ चढ़ दही खेती में रोपि दही। एक तऽ अकाल पड़ल है कि रौदी भऽ गेलै ततेक नहि जे बुझियौ जे कतेक किसान खेती कइए नहि रहलै हन। लागत लगा देतै आ खेते नहि होतै तऽ कहाँ से किसान जीतै। अब तैयो जे है हमसब सब दिन जे है खेते पथार केलहुँ हन आ खेती पथारी नहि करबै तऽ खबै कतऽ से। ताहि दुआरे जाइ छै बोरिंग से पटा कऽ आ कहबै जे कम से कम 16 कट्ठा खेती जे है आबाद कऽ दै छी। चूना लाल छै रे, चूना लाल बुझियौ आइ अंगना घरमे तऽ कोइ बुझेबे नहि करै है। केकरा कहिए केकरा कहिए। ओ एहिमे बुझाइ चूना लालके बाप सुतल होतै, एकरे पहिले उठाबै छी। चूना लाल छै रे, अरे बा सीताराम सीताराम सीताराम, ई की देख रहलियै हन, ई की देख रहलियै हन। ऐं ई तऽ दुनू प्राणी सुतल है का, ओहो बाड़ामे चौकी पर। रे चूना लाल, चूना लाल, ये उठू न, के आयल छथिन ये? ये, ये, ये उठू न, मर्दबा, ये एक नंबर। देखू न के आयल छथिन। बुझियौ, के? बुझियौ। हाय, हाय, जा, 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 जा। अरे हम ढोरबा गिरहत भेलियौ। अहाँ किया एलियै अखन? आँय? बुझियौ तऽ हम और दुनू एलै तऽ- प्राणी सुतल छलहुँ। आ एलै जा, तऽ- जा। अरे जौन बन के जे है गिरहत भिनसरे का सब ठियबै है नै, तऽ खोखी तें के- दुआरे एलियौ। तऽ हिनका खोखी खेखस कऽ के आबे के चाही ना। जा कनिया, हमरा नहि पता छलै कि अहाँ एतऽ पर सुतल छलियै। हम तऽ कहलियै अहाँके ससुर सुतल होत का। दूर जा। हाँ। आ खैर कोन बात नहि, कोनो बात नहि, की कोनो बात छै, की बात छै? बात ई है जे हमर जे खेत है का ओ 16 कट्ठा जे छै का, बुझलही? हाँ। 4-4 कट्ठा के पलोट है का, रामलोचना वाला, भुवनेश्वर वाला, जगेसर वाला आ फुलेश्वर वाला। ई 4-4 कट्ठा के पलोट है का, सब मिला के 16 कट्ठा है का, बुझलही? गरखोदा वाला खेती में से बिच्ची उखाड़ के आ ई चारू कोला में रोपे के है। जा रे रे चूना लाल, हाय बतहा कहीं के सोचला से अखन तक तोरा जे नींद नहीं टूटलौ हन, अखन तक ओंगिया में बौआ रहले हन। ठीक है। हम केकरा कहै छै ई बात जे कहि रहल? अकेला तऽ नहि हैत रोपल धान। भैयो के कहियौ ने, भैयो के। ओ, हम कनि आबै कहाँ छी भैया? घर में है सुतल। ओ। आबै छी कनि मैदान तोरा तरफ। भाई के बतिया। आबै छी झाड़ा झपटा फिर के। झूना लाल छ रे, ए झूना लाल, बुझियौ कतेक जे निसो दंड भऽ कऽ सुतल है घर में। आय आ एक जुग से हल्ला पारै छियै आ अखन तक नहि निकललै हन बहरा। आय बुझियौ तऽ अधेर तऽ लोक कहाँ से कहाँ गेल। ए झूना लाल, या चा काका। अरे बाप रे, क्या ना झूबा आदमी। पिछैये में तऽ छलियै काका। पीछे में छलही? तऽ नहि छलियै। भए कहल के अंदर में सुतल है तऽ तू अंदर में बाहर तऽ घर लागल छै। घर लागल है तऽ फेर निकलही तू कहीं माहे? ऊपर में निकल लिए। ऊपर में है? हाँ। बुझियो कखनी ककनिया हवी तोहार? हाँ हाँ। ओ घोघो नहीं ता नहीं हो देख का आई हुलकी बुलकी मार रहलो हन कोहबर में से। की कहै छै काका? कहलियौ की झूना लाल। हाँ। अरे हमरा 16 कट्ठा खेती बचल है का धान रोपनी करे के, बुझाली? हाँ। ओ 16 कट्ठा खेती के रोपे के धान इगर खोदा वाला खेती में से उखाड़ का आ 4-4 कट्ठा के जब पलोट है उ सब हो जे रोपे के है का। हां, आधा घंटा के बाद आबै छौ मैदान क के जेबे करबौ। नहीं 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 रे, अरे सब यह बात कहैया जे हे मालिक आधा घंटा के बाद अबै छी, आधा घंटा के बाद अबै छी, तोरा नहीं जाय देबौ, हम तोरा लइए के जेबौ खेत पर। हाँ, नहीं तो हम धान नहीं रोपे, हम एबे करबौ। आई बोरिंग वाला के कहल है का, बुझली की नहीं? की भेलै? बोरिंग की सब कहलकै पटा भैया? खेत रोपै। भैया की कहलकै? आबि गेला चोरा लाबि गेला तू। हाँ। भैया तोर तैयार हौ? तैयार है। हाँ चल। की भैया चल, देबह? चल। चल ना त रोपि देबै। ठीक है, तू तैयार छ त हमहूँ तैयार छी। हम त आब आइयो। कतऽ से? कहाँ से? लैट्रिन कऽ के कनी फ्रेश भऽ के। आहा, लैट्रिन उधरे कऽ लिया, उधरे कऽ लिया। उधर कतऽ करबै, लोक सब बहुते रहै छै तऽ उधर। जहाँ बिया उखाड़बी ना वएह हाँ। कात में बैठ के कतौ कऽ लिहे। पानि लाउ। चुना लाल जल्दी कर, जल्दी कर। रुक ना, बोरिंग वाला से हल्ला कर। कपार पर चढ़ल रहबा यानी। बुझियौ आइ तऽ धूप में जेबै, ठंडा पहर है नहीं अखनी। चल जल्दी, ठंडा पहर है, धाई से बिच्ची उखाड़ के आ जे है ठाई से रोपती है। चलि नहि जेबै तऽ? कहली कि अहाँ चलि जेबै तऽ हम केना रहबै? हाँ? नहि मोन लागल? नहि। रे जल्दी कर ना। कनि 2 मिनट बाहर रुक ना, हम आबै छी। अच्छा ठीक है, आबै छी। ठीक है, हम 2 मिनट बाहर बैठे छियौ का। चल। बड़का बड़की की करे के देलक, की करे हेला कोन साइड में जेतै? भैया साइड में छै, जा ना साइड में। ले तोरा तऽ लागै छौ कि सुति जाय, साइड में साइड में करे। तऽ जाओ। चलि जेबै तऽ की करबै, तऽ जाइ छी तऽ। तऽ चलि जेबै यार? हाँ। तऽ हमरा अकेले मन नहीं लगतै अंगना में। अकेले तऽ हमरो नहि नीक लगतै खेती में। दूर जाओ, अहाँके तऽ मन लागत, झूठो अहाँ कहैत रहै छी। सही में कहै छी, एको रत्ती नीक नहि लगतै, लेकिन मन तऽ लगबे पड़तै ना। जाइ छी तऽ। तऽ जाइ छियै? हाँ तऽ जाइ छी। नहि जाउ ना। जाइ छी। नहि मन लगतै, केना हम भरि दिन काटबै अकेले, पहाड़ जकाँ दिन बुझेतै। तऽ की कहै छी अहाँ, की कहै छी? उठू, अहाँ बिना तऽ हमरो नहि मन लगतै, हमरो नहि मन लगतै, लेकिन की करियै अब कक्का चलि आयल है ताहि दुआरे हाँ पढ़ि देलियै, नहि तऽ देखलियै कते टाइम भऽ गेलै, 9 बजे है का, आ तब जाकऽ उठलियै। हमरो नहि नीक लगतै जे बात यऽ। कहली कि अहाँ चलि जेबै तऽ भरि दिन पहाड़ लगतै हमरा। तऽ की करबै, जेनाइयो तऽ जरूरी छै ने, कि नहि छै? तऽ भरि दिन खेते पर रहबै? तऽ खेत पर नहि रहबै, रोपि रापि के लेबै एको। केना रहबै अहाँ बिना, हमरा किछु समझ नहि आबैया। अरे वाह, कते लेट भऽ गेलै, कते लेट भऽ गेलै। चुना लाल ए अरे बाप, सीताराम सीताराम। ए ए ए चुना लाल, ए माता भेल छ का? आय मौगी के लसेर छोड़ल नहीं जाय हो तोरा सबके। आय बुझक का जेना नहीं मिलान करै छलै, जेना बुझै जाइ कि घरवाला सऊदी अरब जाइ है तहिना बिछड़ रहल हन तहिना। हैं काका रे, हमरो सबके बहु बसै है, बुझला कि नहीं बुझला? श्याम बहू के प्रेम तू नहीं बुझबह, श्याम बहू के प्रेम नहीं बुझबह। हाँ, कहियो तू हाँ। रसगुल्ला खेलहक नहीं तऽ तू की जाने गेला रसगुल्ला। हम सब बिना बहुए के छी नहीं, तू आइ काल्हि के छड़ा भऽ गेलै हम बहु वाला। तऽ तू यहाँ कह, तू रसगुल्ला खेने छह? रे रसगुल्ला खेलियै, वएह ना रसगुल्ला के रस हमरा पेसलकै तऽ अभी तक शुगर के बीमारी भेल है। बात करै छ तू? हमरो से खेलल खेलाल है एक नंबर। बता के जाना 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 बड़का भैया काक है कहाँ हौ? अहाँ ब्याह है चूल्हा ना। आहि रे बाप, देखियो देखियो आ ये हाय शरम विचार नहीं होई है शरम विचार नहीं होई है आय की भेल काका ओ त भ्या हौ का खड़ा भेला तू जाता पर जे शुरू भ गेल ही रे भरि राति हाँ ही करे के टाइम बचले है तम सब अखनो त तू सब बाज रह बाज केना रखबै छोड़लिए नहि जाइ छियै मोन होइया जेबे चुप रहो बात कह बहू के सेवला से जे दिन रोटी नून रोटी मिल जतौ आय कि काम काज करबी तब घर परिवार चलतौ पहिले सेवा करबै तब ने घर परिवार के देखबै हाँ खूब मौका तेल लगाई देह में कौआ तेल पका कऽ ठीक छै जाइ छी तऽ की हँ? चल ना जल्दी रे अहाँके फोन करब तऽ आबि जायब बुझियौ बुझियौ केहन केहन आदमी सब है से नहीं जानि आय अहाँके फोन करब ने चाहके बहानेमे आबि जायब अहाँ ठीक छै की ठीक। स्पेशल चाह बना लेब ठीक ठीक हम फोन कऽ देब ते चल चल ना लेट भऽ गेलै जाइ बोरिंग छी वाला काका। हमरा हल्ला करै है आय फेर देखियौ झुआन लगा कतऽ गेलै रे झुना ला बाप रे की अजब कहानी देख रहली हँ ऐं? हमरो नहि छोड़ल जाइया एको कहलकै अजब प्रेम के गजब कहानी आय आइ काल्हि के युग के देखियौ मर्दा मौगी सबके कनिको शरम विचार नहि होइ जे गिरहत अंगना में बौआ रहलै हन ऐं? आ दुनू बुढ़बा सब के लिपटल चैन है नहि मिलल है ऐ हट जा जा चल तारा बा सब यहाँ दुआरे पीछे छा कऽ आ एखन तक कोठा झरोखा नहि बनलौ हन कहलहुँ भरि दिन भरि राति बहुए में लागल है कऽ कहलो कि हाँ। सुनू ना कहू ना ई लिअ मोबाइल और टाइम मिलत ना तऽ फोन कर देब ठीक छै फोन करब जखन ते हाँ। तखन ते हे ग्लूकोज लऽ के आबि जायब अच्छा हाँ। हम तऽ दौड़ी दौड़ी चलि एबै हाँ। ठीक छै जाओ चलै छी bye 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 tata bye bye चल रे चल कनी मोबाइल लऽ लै छी चल मोबाइल लऽ लै छी कनी हम चल। बाय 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 रे चल ना बात अहाँ कहीं के हे बुझियौ जाइ छी हाँ जाओ रे कही ने जे बगले में जा रहलियै हन जेना बुझाइ छी परदेश जाइ छी आँय बाय बाय केना परदेश रहै जाइए या नहि जाइए करेंगे कम से कम काम पर तऽ जाइ नहि छियै कतौ जो लेकिन एना नहि हम देखै छियै लोक सबके चल चल जे आगे बौए में बिजी रहै आगे बढ़ आगे बढ़ा ने बढ़ा बात करै है का चल अभी छियै भैया भैया आ चल जा तू हाँ अतै छल जाइ छी की ठीक जाओ रे कथी के बाय बाय। भऽ रहलै हन नहि कुछो काका चल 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 चलिए ये हाँ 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 ओरिया के रह हाँ बाय एबे एबे कर हाँ बाय यौ कतऽ है बिया हैया है बेची रे बड़ दूर में जायौ हैया देखै छी आँय गरखोधा वाला खेती में छियै का बिगम बिरार बाउ खेने इएह बिरार है का इएह बिरार के बनिया जका दुनू भाई उखाड़ बुझलही अयो पानिओ तानि नहि यऽ कनो नहि ते उड़िया रहल यऽ बुझी बुझी रे केना रोपबै अहाँ तू तऽ जनै छी कते अकाल पड़ल है का आँय पानी बुनी नहि होइ है वएह पानी के आशा बाटी खोजैत खोजैत आब कहली जे कते दिन तक रुकबै पानी के चलते तऽ आब चाहली जे बोरिंगे से पटा खेती के जे रोपबा दियै चलू बुझलही? जेना अहाँ रोपबाउ ठीक छै अहाँ चिंता नहि करू सबटा बिरा एक गोट के उखाड़ी है बुझलही ठीक छै ठीक छै आ हम जाइ छियौ का बोरिंग स्टार्ट कऽ कऽ आ खेती में पानी गिरा देबै आ ट्रैक्टर से जे कादो करवा रहल छियौ अहाँ बुझलही? जाउ ने अहाँ पहुँचू ने खेत पर 1 घंटा में हम दुनू भाई उखाड़ि के बिरारा ठीक है ठीक है हम खेत पर पहुँचै छियौ 1 घंटा में बिच्छी तुरंत 1 घंटा में उखाड़ के पूरा कंप्लीट रखने रह आ एकदम। उधर हम कादो जे फिनिशिंग करबै छियौ का अहाँ जाउ बोरिंग से पटा कऽ अहाँ जाउ अहाँ चिंता नहि करू ठीक हौ ठीक है चलै बाय मोन नहि लागै छै बेकारे एलहुँ भाइ खेती पर एको रत्ती नीक नहि लागै केहन चिकन रहै छलहुँ बहुके जरे आँय मोनो लागै छल आइ जेना लागै दिन पहाड़ भऽ गेल पहाड़ के एते पहाड़ भऽ गेल छै मोन नहि लागै छै बीया उखाड़े आब की करबै की सोचबाक छै भैया हाँ बुआ कहलियै कनि पेशाब कऽ के आबै छी पेशाब कऽ के हँ आने तऽ आबै छी ताबे उखाड़ा की ठीक छै ठीक छै कऽ के बजबै दे, बजबै दे, एकरा बजा कऽ एते कनि गप सरका हेतै तऽ मोनो लागत हमरो। हेलो। हेलो। कहाँ छियै? घर पर छी। कहुना कहुना के दिन काटि रहल छी। कते देर लगा देलियै मर फोन करे मे? मर, अहाँके कहलहुँ ग्लूकोज लऽ कऽ आबै लए, से किया नहि एलियै? ग्लूकोज लऽ कऽ? अहाँ बस आबिते छी, आबिते छी, आबिते छी। दूर जाउ, आबिते छी। आँय, एको रत्ती मोन नहि लागैए, जल्दी आयब से नहि। अच्छा ठीक छै, जब एते बेकरार छी अहाँ तऽ हम आबि रहल छी, बस आबै छी। क्या ठीक छै, राखू। हाँ हाँ, हमरो कखन से मन छल कि कखनी फोन करते हम फटाक से घर से निकल छियै। काटै छी, अखन कोइ नहि है, मालिको नहि है एखन खेत पर। ठीक छै, राख। ठीक छै। आब आबै है, आब तकर बादे तऽ मजा एतै। ठंडा ठंडा ग्लूकोज पीबै आ बहुके जरे गप सरक्का करबै, किया तऽ ओना बहुके बिना मोने नहि लागैत रहैए। बहुके बिना एक घड़ी नहि छोड़ल जाइए बहुके। भऽ गेल बौआ? अहाँ कऽ लेलियै पैसा। हम कने यौ। कतऽ जेबह? कनि लैट्रिन कऽ लै छी। जा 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 जा। तुरते हम आबि जेबौ। ताबे हम बिया उखाड़। ठीक छै, ठीक छै। जा। साफे मोन नहि लागै छै, फोन कऽ के बजा लै छी, साइडेमे बजा लै छी। हेलो। हेलो। कहाँ है? घरे पर छियै, बाजू ने। हमको तो भैया मोने नहीं लग रहा है। मन नहि लगैए अभी- तऽ हमरो मोन बेचैन होल है, की कहू, जेना बुझाइ कि दिने नहि कटैए। हमरा तऽ दिन भैया तऽ पहाड़ बुझा रहल यऽ। अहाँ से बेसी पहाड़ तऽ हमरा बुझा रहल है। तऽ आउ नहि लगे। हम तऽ कखनी से बेचैन छली है कि फोन करथिन तऽ हम चाय लेके जेबै। तऽ बढ़िआँ बना लेली ने? आउ ने तऽ जल्दी। हाँ। अखन मालिको नहि छै, अखन अखन मालिको नहि छै, तऽ जा लेब। अच्छा ठीक। ठीक छै, आउ। आबै छी। ठीक छै, आउ, तब हम उखाड़ै छी। आब तऽ छी तब बोल। किनको फोन छलै किरण भैया? हाँ, फोन केने की छलखिन। कहै छथिन? हमर घरवला काज पे तऽ चलि गेलखिन, लेकिन हुनका हमरा बिना मोन नहि लागै छै। दूर जाउ, जेना बुझाइ कि दिन आइ पहाड़ लगै छलक हमरा। सही कहै छियै। ताहि दुआरे देखे ने, हुनका लए हम ग्लूकोन डी लऽ कऽ जा रहल छी, घोरि कऽ खिला। हमरो फोन केने छलखिन हँ हाँ कि चाय लेके आयब, ताहि दुआरे स्पेशल चाय बनेली, अगब दूध के चाय है, पीथिन तऽ मिजाज फ्री भऽ जेतै। ई तऽ बस बहाना छै ग्लूकोन डी, हमरा तऽ हुनका से मिलऽ के मन छै। की कहै छी, चलू ने जल्दी, हमर दिल बेकरार यऽ। मन तऽ करे अपन सैया जी के मुँह देखू, अपन राजा जी का। मोन तऽ बेचैन होल है कि कखनी देखू दूर हुनका। जाथुन, हिनकर घर तऽ बेसी घरेमे रहै छै आ हमर तऽ कोनो कोनो बहाना से गर्मिया के ओतऽ करि रहल है हमर सैया जी किसानी। बाप रे बा। हमरो वो करै छथिन। हयै। ना लगे लगे रे डोलना। हयै, सुनै छियै, हम आबि गेली। एलहुँ? हाँ, भैया कखन दीदी से छथिन। इंतजार करै छलहुँ अहाँके चलते, देखै छियै एकोटा आँटियो नहि उखाड़लियै बियाके, ताहि दुआरे चलू ने साइडेमे। हाँ, एलै। भैया दीदी, सब। भैया। चलू, एते बैसू, बैसू। घोरि के लेलहुँ? अहाँ कहबै आ हम नहि लेबै ग्लूकोन डी घोरि कऽ? ई देखियौ, अहाँ हम ग्लूकोन डी घोरि कऽ लेली हन। अपन राजा जी के पियेबै तब ने हुनका लूह नहि लगतै। आँय, नहि तऽ ओते रौदमे काम करतै आ लूह जे लागि जेतै तऽ हम फेर केकरा लऽ कऽ रहब? कनि अहीं कहियौ तऽ। अपन सैया जी के हम कोइ नहि रखबै तऽ के रखबै? मन ठंडा बुझेलै? एहन सुन्दर कनिया रहतै तऽ मन ठंडा नहि तऽ बुझेतै? आब कहू, हमरा बिना कोना कोना दिन काटलियै? केना काटबै? देखियौ तऽ, अहाँ बिना मोने नहि लागै छलै, एको गो आँटियो नहि मलिकाबा के। हम तऽ घरे बिस्तर पर छलियै तऽ एहि कात से ओहि कात, ओहि कात से ओहि कात करै छलियै। आब अपन राजा जी के देखलियै, आब हमर नैन जुड़ल। यै। की कहै छी? कहली कि छोटका छोटकी गेलै है उधर, चलू ने अपना चलू ने। सब। चलू। उठू ने, चलू, आउ एतऽ। रौद में चलू जा जा बैठू ना, जा बैठू ना। तो पैसा कहाँ गिनी तो हमरा मोन नहीं लागै छै। कहली कि हाँ दिन भर केना रहलियै है? कमा रहलियै, बेचैन हम भऽ गेलियै अहाँ दुआरे। चाय बना के ले ली है, कहली कि से अहीं से तो सब कुछ है। आँय, आ जब अहीं नहीं रहबै तऽ हमरा ई सब की फायदा? से तऽ सहिएमे कहै छी। आँय, ताहि दुआरे स्पेशल दूध के चाय बना के ले ली है कि हमर ई राजा जी तऽ नीक पीथिन लागै। तऽ मूड फ्रेश भऽ जेतै। ढारू ढारू। अखन मालिको नहि छै तऽ कनि रमन चमन कऽ लै छी। लिअ। ई सहिएमे स्पेशल छै। ई केहन जन बन भतुआ दुनू भाई है का, चूना लाल आ झूना लाल। एक जुग से कादो करा का खेती में हम बैसल छी का, आ रौद में हमर चानी पकि गेल, आ एखन तक जे बिच्ची उखाड़ि कऽ खेत में से नहीं आयल हन। ई दुनू की करै है से नहीं जाय। कहलकै मालिक हम तुरंत चलि अबै छी, 1 घंटा में बिच्ची उखाड़ि देब, आ से कोनो कोनो पता नहीं है। बैसल बैसल हमर जे है हालत खराब भऽ गेल, तब जाकऽ यह वापिस हम खेती में जा रहली हँ। आँय बुझियौ बुझियौ, आँय खेती में कहाँ, खेती में कहाँ गेलै? देखियौ देखियौ, अखन तऽ बिचियो नहि उखड़लै हन एको गो। आँय ई गेलै कतऽ? आहि रे बा। हारो मैं मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। आ हा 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 हा, ए रे रे भतुआ साम, रे भतुआ साम, यहाँ से जिंदगी चलतौ? आँय बहुआ के तऽ बजा लेली तू सब रे, बहुआ के बजा लेलही? आँय कतो साहेब जाइ छै ने, बाप रे बाप, काम करे धो धो का चाट, धो धो का चाट, वएह जिंदगी चला देतौ तोरा सबके, वएह जिंदगी चला देतौ। ठीक छै। देखियौ तऽ जान हाजिर कऽ देलक। तू सब एको पाइ के जे जन मन नहीं छै, एको पाइ के नहीं। भाई कहाँ हौ तोर? भाई कतऽ गेलौ? चुना तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी कहानी, हो हो तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी कहानी। अरे बाप, देखियौ आँय एक भाई उधर कहानी बना रहले, एक भाई इधर कहानी बना रहले हन, आ बाप के आलुआ हमर धान के खेती रोपेतै? आँय चूना लाल, आँय आदमी छै के जानवर छै तू सब रे? आदमी छै कि जानवर छै? आँय घरो तोरा सबके वएह बात, आ बोनो में वएह बात। आँय दुनू भाई सी नंबर के साथ खेल रहा छै, सी नंबर के, आ तेने तोरा सबके बहू हौ का सत खेलरी खानदान के। केहन बात करै है मालिक? रोपा देखै छी से करै छी हम। अरे रोपा जेतै, रोपा जेतै, सबटा रोपा जेतै। हमरा तोरा एहन जौन मास खेती नहीं रोपाबे के है। चल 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 निकल खेत में, निकल निकल, चल ए निकल निकल जो, हम उखाड़ दै छी, उखाड़ दै छी, उखाड़ दै छी। अरे बिया उखाड़ दै छी, बिया उखाड़ दै छी मालिक। हमरा तोरा दुनू भाई से खेत नहीं रोपाबे के है, बुझली? पाइ देबै ना तब कोन जोन के बजा लेबै, जाइ छै रही टोल पर से आ बजा लेबै जोन भन के, ओकरा से काज करवा लेबै। हाँ तो ठीक है, करा लिया, करा लिया, रोपा लिया। हाँ जाओ जाओ मार मार खेत में। अरे भागबै कतऽ भागबै? भागबै कतऽ? रुपैया हमरा दऽ दिया, निकल। रुपैया हमरा दऽ दिया, रुपैया दिया। कथी के रुपैया? बदल लिया सस्ता रुपैया। मार बाप त्यान टेबला के मुंहे फुला देबो, खून मारबो। ए बेसी लबड़ लबड़ करिएगा ना सोजा लाली पकड़ लेंगे। ऐसा ऐसा मालिक हम बहुत देखे हैं। तो इनका खेत में हमर घर वाला आबि गेल त पैसा तो दिए पड़तै। हां तोरा चलते हम बोरिंग चला के खेती कादो करवा के रखने छी। आय सबटा खेती में के पानी सूख गेल आ तू दोनों भाई एत पर जे आस्की के भूत चढ़ता सबके रे। आय मौगी लके रोमांस करै छै। अरे हम कुछो करें लेकिन हमको रुपया दीजिए। कतऽ से? हम आधा बेला खोटे हैं। फ्री का रुपया है? अरे घर से निकले आपको खेती में पहुंच गए रुपया। एको रुपया नहीं मिलेगा, यहाँ से जाओ। पैसा लेके जाइए, पैसा लेके धो दू, धो दू देगा तो छोड़ेंगे। जाता है कि नहीं जाता है पैसा? तू तू देगा कि नहीं पैसा हाँ? एगो पाई नहीं अरे देगा। तुमको पता नहीं लाइए है पहले पैसा। गाड़ी शोरूम से निकलता है आधोर दाम में बिका जाता है हाँ? आधोर दाम में चाहे बिका जाता कितनो है। नया रहता है उसका लेकिन आधे आधे दाम लगता है। हाँ काल का जब खुरपी छुआ बोइन हुआ हाँ। मेरा और खेती क्या? जोताया हैं कादो करवा के रखे हुए खेती सूख गया खेती रोपाया नहीं तो आपका मतलब है अब ना पैसा ऊपर से ओए ओहि ओए से से हमरा मतलब कोनो है। मतलब नहीं। हिनका तो पैसा हमरा दिए पैसा पड़ते चाहिए। किया कि हमर घर वाला हमरा साथे देर दूर रहल से ओकर भरपाई के करतै कहना पैसा नहीं दे पैसा लो ओ पैसा उसा नहीं मिला पैसा पैसा लाइए तो पहले नहीं आधा बेला आपको खेत में रहेगा ये आधा बेला नहीं हैं पैसा हिनका से लगे लाइए ये तो बिच्छी भी नहीं उखड़ा हुआ पैसा कौन बात के तुमने दो तुमने दो कहाँ से आए? मार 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 है? धो दो ना सामान संभाल के मात करूँ है छोटा जबान जबान आप संभालो जबान आप संभालो जाओ यहाँ से कहाँ जाएंगे पैसा नहीं देंगे तो नहीं पैसा देंगे। देना पड़ेगा नहीं धोती खोल हाय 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 ठीक करे, ठीक करे। नहीं छुआ नहीं छुआ हे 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 क्या बुझा बुझाता पूरा ते इज्जत के उघार को देत हाय हाय अरे बउआ रे पाय रखने छी देखा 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 ए, हे, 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 बोरिंग वाला के देबै रे कुछो नहीं हम जानी चला भैया बुझिए। अढ़ाई अढ़ाई सौ रुपया हां चलो अरे बोरिंग वाला के उपाय है रे बोरिंग वाला के दे हे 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 सुना ला बुझियो बुझियो सब्सक्राइबर बाबू की कहने रही अहाँके जे शुरुए में आय रे जब तक अपने से खेती पथारी नहीं करबै तत्पर रहि कऽ तब तक खेती पथारी नहीं हुए वाला है बुझलियै जन बन के जब फेरी में रहबै तऽ यहिना खेती बिलटि जायत बुझलियै आ काम करतै 4 आना आ पूरा करतै पैसा हमरा दिए देखलियै आँय खेतियो हमर रोपेलै ओनाहिते कादो करा कऽ पड़ल छै खेती सूखि रहलै हन आ काम नहि किछु काम केबे नहि केलकै आ पाइ उठा कऽ लऽ गेलै आँय एहनो जन बन होइ है यौ एहनो जन बन होइ है ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि खेती जो करै छी तऽ अपने बलबूते पर करू आ जन मनके जे भरोसे रखबै तऽ खेती नहि हुए।